साँझमे अहाँके गेलहुँ एगो दोकानपर पान खाय लए तऽ पानके दोकानदार साहेब कहला जे भाय साहेब हमर बॉलके बैटरीके चार्ज खतम भऽ गेलै तऽ कनि मोबाइल जरबऽ पड़त। तऽ कहलियनि यौ भाय साहेब मोबाइल जरबऽ लए कोनो गप नहि छै से एक आदमी तऽ पान खाय लए अपन घरके जरा देलखिन। तऽ सभ आदमी पूछऽ लगला जे से की कहलियै अहाँ यौ? तऽ कहलियनि जे एगो महिला नया नया पान खेनाइ स्टार्ट केने रहथिन आओर ओ पान खा कऽ अपना घरसँ दोसर अङ्गना घुमथिन, 10 अङ्गना 5 अङ्गना सभ दिन घुमथिन। अहाँके केओ कहबे नहि करनि जे पान खाइ छी। कए दिन जहन घुमलखिन, जहन हुनका केओ नहि कहलकनि जे पान खाइ छी, हुनका अहाँके बड्ड शौक रहनि जे केओ कहितै जे पनखौकी, ओ केओ कहबे नहि करय। ओ सोचला अच्छे रुकू, एना नहि कहत तऽ कोनो आधार तऽ हेतै। ओ सोचैत सोचैत एक दिन अपना घरमे आगि लगा लेलखिन। तऽ सब कहऽ लगलै कि जे हौ फल्लाँ घरमे आगि लागि गेलै, फल्लाँ घरमे आगि लागि गेलै, चलै जा जा मिझाबऽ लए। जहन सब ओतऽ जुटलखिन तऽ कहै छथिन हे हमर पानक जे डाली अइ जाहिमे पान रखै छी ओहिए घरमे छलए, से कनि पनखौकीके डाली कनि लाबऽ। सब कहथिन जे देखियौ एहि महिलाके ढिठपाना जे एकर घर जरि रहल छै आ एकरा पनखौकी लेल पानबट्टी लेल एकरा प्राण जा रहल छै। हे एना किया ई करै छै यौ? तऽ ओहिमे एगो गाँवके कहबैका काकी सब नहि होइ छथिन, तऽ काकी कहै छथिन पनखौकीके साड़ी नहि तन रे, हे हिनकर घर जरि रहल छनि आ ई पनक पनक बट्टी ने नाव, पनक बट्टी ने नाव। कहै छै काकी ये काकी, इएह गप सुनऽ लए बड्ड मोन लागल छलै, तैँ तऽ घरमे आगि लगा देलियै ये काकी।